प्रणाम। जय जय हो किशोरी जी। अन्तर्जालक पढ़ुआ ककाक आभासी चौकी पर से आइ 46म चौकी बाजी अइ। सेप्टेम्बर के 9 तारीख 2021 सन भादो के 24 गते विक्रम संवत 2078 बृहस्पति दिन आइ हरितालिका तीज छलै। ओना मन्दिर सबमे भीड़ भाड़ कमे देखलियै, आइ दिनमे निकलल छलहुँ एक बेर आन साल जकाँ। ओना कतहु कतहु जरूर देखलियै पूजा करऽवलासँ सेल्फी लेबऽवला आइ काल्हि बेसी भऽ गेल जेना बुझाइत रहै छै। जे कोनो कर्मकाण्डो होइ छै तऽ ओकरा सामाजिक सञ्जाल कहै छै, सोशल साइट्सपर हम एसोशल कहै छियै। असोशलके मतलब होइ छै जे सामाजिकतासँ कोनो लेना देना नहि छै, अपन सन्तुष्टिके लेल ताहि किसिमके राखऽके पोस्ट करऽके ओ प्राथमिकतामे होबऽ लगलैए। आ की करबै लोक, ई जहियासँ लॉकडाउनके फर्स्ट फेजके शुरुआत भेलै लगभग 18 महीनासँ सामाजिकसँ बेसी तऽ लोक पारिवारिक आ व्यक्तिगतमे फसल रहि गेल छै, तऽ इन्टरनेटेके आधारपर जिनगी चलै छलैए, तऽ किछु लगावो भऽ गेल छै, जोड़ूके रस्ताओ सेहो भऽ गेल छै। पढ़ऽसँ लऽ कऽ मनोरञ्जनसँ लऽ कऽ सब तऽ टेलीफोन आ इन्टरनेटपर छलैए, तऽ किछु फोनसँ आओर बेसी लगाव जकाँ भऽ गेल छै लोकके। हाथे फोन कहै छै नेपालीमे, सेलफोन अंग्रेजीमे। तऽ ई फोटो खींचऽके बहुत चललै, सबके फोटोग्राफर भऽ गेलै, सुविधा छै। हमही जेना ई यूट्यूबमे अहाँ सबसँ गप कऽ रहल छी, एकटा प्रविधिके देल सुविधा छै, तहिना सेल्फी लेबऽवला सबसँ हमरा कोनो दुर्भाव अइ से बात नहि छै। मन्दिरेमे कनि जे करऽ लगै छै तऽ आब हमसब तऽ कनि पुरान लोक भेलियै, तऽ कनि लागैत रहै जे नहि मन्दिरके बाहर करितै, पशुपतिनाथमे तऽ भीतर ताहि दुआरे नहि छै ने फोटो खींचऽके अनुमति नहि छै। देखियौ हम पूरा बात करूसँ पहिने बात चलै छै तऽ निकलऽ लागै छै। हम कहै लागल छलहुँ हँ जे हम आइ रिकॉर्डिंग कऽ रहल छी बृहस्पतिके, आ सुनबै अहाँ सब काल्हि शुक्रके भोरसँ, तऽ कहबै जे आइ कहाँ छलै हड़तालका। नहि, हड़तालका तीज बृहस्पतिके छलैए। पशुपतिनाथके मन्दिर एखनो बन्दे छै, नहि खुलल छै। सामान्य मन्दिर सबमे सेहो आन साल जेना पूजा पाठ कराबऽवला सबके, गोदान कराबऽवला सबके, पंडीजी सबके, पुरोहित सबके भीड़ रहै छलै, से एहिबेर नहिएके बराबर बुझू। ओना कतहु कतहु हेतै, हम जतेक देखलियै ततेकके हमर टोलके कलङ्की मन्दिर, कुलेश्वरके मन्दिर सब आ कालीमाटी चौकके एतेक घुमैतमे, आ मन्दिर तऽ जानबे करै छियै काठमाण्डूके तऽ मन्दिरके शहर कहै छै। हमर कुलेश्वरेमे हमरा बुझाइए 2 दर्जनसँ बेसी मन्दिर हेतै। आ सड़क पर निकलि जाउ तऽ हरेक कोनमे एकटा देवता वास करै छथिन एहिठाम, तेहन छै। ताहि दुआरे तऽ कोनो जमानामे मारवाड़ी व्यापारी सब जे काठमाण्डूमे अबै तऽ कहै जे काशी कश्मीर अजब नेपाल, जे प्रकृतिके सुन्दरता कश्मीर जकाँ आ धार्मिकता काशी जकाँ। एकर कथी कहै छै आर्किटेक्चर वास्तु सेहो कश्मीर जकाँ, तऽ काशी कश्मीर अजब नेपाल कहि कऽ पहिने मारवाड़ी भाषामे कहल गेल, आ से होइत होइत अब नेपालीके एकटा मुहावरा जकाँ बनिके स्थापित भऽ गेल छै। तऽ मन्दिर सब एखनो बन्दे अइ आ ओकर जरूरियो छै, भीड़ भाड़ एखनो केनाइ ठीक नहि छै। काल्हि जखन अहाँ सब सुनब तऽ चौरचन रहतै आ गणेश चतुर्दशी, तऽ ओहि पार गणेश चतुर्दशीके सार्वजनिक रूपमे नहि मनाबय लेल बहुतो स्थानीय सरकार, नगरपालिका, प्रान्तीय सरकार सब अनुरोध केलखिन हँ। लेकिन जानबे करै छियै जे धर्मके कर्मकाण्डके एतेक मजबूत होइ छै। आखिर हिन्दू तबलीग कुम्भमे भेबे कयलै, मुसलमान तबलीग दिल्लीमे भेबे कयलै, तऽ बल्कि क्रिश्चियन सब कनि नियंत्रित रहलै एहिबेर। लेकिन आब की करबै, तऽ भइए जाइ छै। तऽ गणेश चतुर्दशीके परम्परा खास कऽ कऽ महाराष्ट्रमे आ मध्य प्रदेशमे बहुत बेसी छै। ओना आओरो ठाम आब मनायल जाइ छै, जेना दुर्गा बनबऽके चलन खाली बंगालमे रहै, लेकिन आब पूरा भारतवर्ष जे कहै छै नेपालके मिलाकऽ सब ठाम भऽ गेल छै हिन्दू सबमे। तहिना गणेश चतुर्दशीके मुख्य परम्परा महाराष्ट्र आ मध्य प्रदेशसँ आ ई फैल कऽ चारू कात भऽ गेल छै। तऽ आब से कहलहुँ ने जे एतेक बेसी तकलीफ छै, एतेक बेसी दुःख छै एहि क्षेत्रके लोकके, दरिद्रता ततबे बेसी, असमानता ओतबे बेसी। तऽ जतेक बेसी दरिद्रता, जतेक बेसी दुःख कष्ट आ जतेक बेसी असमानता रहतै तऽ ओहिमे की भऽ जाइ छै जे धनिक सबके अपन देखावाके अवसर भऽ जाइ छै, गरीब सबके अपन पीड़ाके बिसरऽके अवसर भऽ जाइ छै आ ई कर्मकाण्ड सबमे भव्यता आबऽ लगै छै। एकटा आर्थिक सम्पन्नता, वैज्ञानिक सोच, तार्किक सोच विकसित भेलाके बाद धर्म व्यक्तिगत अभ्यास आस्थामे सीमित भऽ जाइ छै। लेकिन ई फ्यूडल सोसाइटीजमे, सामन्ती समाज सबमे तऽ आओर बेसी होइ नहि, कतेक बलि प्रदान कयल जाय, भोज होइ बड़का बड़का। काठमाण्डूमे राणा कालमे जे भोज होइ, चन्द्र शमशेरके भोजके फोटो अहाँ खोजबै तऽ गूगल इमेजमे कतहु भेट जायत, सौँसे टूरी खेलमे बैसा कऽ भोज खुआबै। तऽ ओ एकटा धनके प्रदर्शनके, सम्पत्तिशालीके चाहना आ गरीबके अपन दुःख बिसरऽके चाहना मिलके एहन अवसर पर देखाइ छै। तऽ ई भव्यता गणेश चतुर्दशीके फैल रहल अइ। आब जेना बैसाखीके, ओना हम कहबे कयलहुँ हमरा व्यक्तिगत रूपमे नाच गान करऽके जे कोनो अवसर भेटै छै लोकके दुःख बिसराबऽके, तऽ हम व्यक्तिगत रूपमे ओहिके प्रति हमरा कोनो दुर्भाव नहि अइ। हमरा खाली मुश्किल तखन लगैए जब अपन मानके जोगाबऽके लेल लोक कनि बेसिए दिखावा जे करऽ लगै छै ने, जतेक अपना सङ्गमे अइ ओहिसँ बेसी यज्ञ करब, बेसी पाइ खर्चा करब नहि। तहिना कोनो जलसा करबायब, मुसलमान मित्र छी तऽ अपना क्षमतासँ बेसी खर्चा करब, बड़ा मेहनत कऽ कऽ अरबसँ पाइ कमा कऽ आनने रहब आ जलसाके आयोजन करब। फायदा तऽ मौलवी साहबके हेतै ने, धर्म तऽ जे हेतै से इस्लाममे तऽ एहि किसिमके आराधना करऽके नहि कहै छै, जरूरत नहि छै। इस्लाममे तऽ आओर कहै छै जे अल्लाहके आ आस्थावानके बीचमे कोनो दूरी नहि छै, अहाँके प्रार्थना सीधे हुनका लग पहुँचतै। हिन्दुओ धर्ममे तऽ सेहे कहै छै ने ओना ई। लेकिन एकटा बात जरूर छै जे पुजारीके आ पण्डितके एहि किसिमके आडम्बर सबसँ बड़ा फायदा होइ छै। तऽ एकटा समूह जे कहबै तकर रोजगारके लेल एकर महत्व छै। आ ओना अपनो सब दिस मिथिला क्षेत्रमे सेहो गणेश चतुर्दशी तऽ होबऽ लगलैए, लेकिन ओहिसँ पुरान अपना सबके जे चलन छै से चौरचनके छै। चौरचनके चलन अपना सबके बहुत पुरान छै आ केना शुरू भेलै से हम नहि कहब। एकटा तऽ कृषि चक्रमे के आधार पर हेतै, सूर्यके आराधना जाड़ महीना शुरू होबऽसँ पहिने छठिके पाबनिमे, आ चन्द्रमाके आराधना ई जब जहन बरसात समाप्त होबऽ लगै छै तऽ चन्द्रमाके आराधना, पृथ्वीके आराधना तऽ देवीके रूपमे होबे करै छै, घर घरमे होइ छै। ब्रह्मक पूजाके रूपमे गाछ वृक्षके आराधना होइ छै, जीव जन्तुके आराधना होइ छै। सब किसिमके आराधनाके एकटा परम्परा मिथिलामे रहल छै, जेकि हमरा बुझाइए सङ्गठित हिन्दू धर्मसँ पुरान छै। तऽ जहिना छठिमे कोनो पुरोहित पण्डितके जरूरत नहि पड़ै छै, चौरचनोमे कोनो पुरोहित पण्डितके जरूरत नहि पड़ै छै। घरमे जतेक लोक छी ओहि हिसाबसँ ओतेक व्यवस्था करू, चन्द्रमाके आराधना करू। आ एहिसँ जोड़ल जे दन्त्य कथा सब छै से हमरा बड़ा रुचि लागैत रहैए। चन्द्रमाके बारेमे, गणेश चतुर्दशीके बारेमे तऽ गणेश जीके आराधनाके स्पष्टे भऽ गेलै, जोड़ल छै चौरचनोसँ। कानून की भेलै, एक बेर गणेश जी अपन मूस पर सवारी, एकटा हाथीके मुँह, जानबे करै छियै मोदक प्रिय हुनकर, तऽ कनि पेट निकल निकल निकलले तऽ हाथीके माथ पेट निकलल आ मूसके सवारी पर जे निकललखिन तऽ चन्द्रमाके कहाँदन हँसी उठि गेलै। चन्द्रमा तऽ बड़ा सुन्दर, सुन्दरताके लेल प्रख्यात उपमाए देल जाइ छै जे चन्द्रमा सन मुँह कोनो सुन्दर व्यक्तिके, सुन्दरीके से मुख्य कऽ कऽ। तऽ हँसी लागि गेलै चन्द्रमाके। आब गणेश जी ओना जल्दी नहि खिसियावला, लेकिन ककरो रूप पर जे अहाँ हँसि देबै तते तक ठीक छै, लेकिन ओहिमे अपन गर्व जे मिल जाइ छै ने, दोसरके रूप पर अहाँ तखन हँसबै जखन अहाँके अपना रूप पर घमण्ड होय। तऽ ई चन्द्रमाके घमण्ड देख कऽ गणेश जीके लागलनि जे ई तऽ बड़ा गड़बड़ भेल बात। तऽ श्राप देलखिन चन्द्रमाके जे तोहर पूजा नहि हेतौ, जाहि दिन जे तोरा देख लेतौ ओकर दिन ठीक नहि रहतै, खास कऽ कऽ जाहि दिनके गणेश चतुर्दशी दिनके बाद तोरा जे देख लेतौ ओकर दिन ठीक नहि हेतै। तऽ मिथिलामे तऽ आब चन्द्रमाके पूजा करैके पुरान प्रचलन रहबे करै सूर्यके साथे साथे। तऽ मैथिल लोकनि अपन एकटा परम्पराके शुरुआत कयलनि जे अपनेके दर्शन तऽ हम करबे करब, लेकिन सङ्गे सङ्गे अपनेके आराधनाके सङ्गे सङ्गे गणेशो जीके आराधना, अपनहुके आराधना, जे एहिके पाप हमरा सबके साल भरि कोनो नहि लागत हमर चन्द्रमा देखलके। तऽ गणेश जी मैथिल सबके प्रार्थनासँ एते प्रसन्न भऽ गेलखिन जे कहलखिन हँ, ई जे चन्द्रमाके आराधना चौरचन दिनमे करतै ओकरा सबके से चन्द्रमा देखलाके पाप नहि लगतै। तऽ नील आर्मस्ट्रॉन्ग चन्द्रमा पर गेलखिन तऽ हम कहलियै जे चलू गणेश जीके श्रापसँ आब चन्द्रमाके मुक्ति पूरा भऽ गेलनि। हमसब मिथिलामे तऽ मुक्त छलहुँ हे, आब दुनिआँके मुक्ति भेट गेलै, आब हमरा परिवारेके अङ्ग भऽ गेला चन्द्रमा। तऽ परिवारके अङ्ग छथि पूजा करैके, लेकिन एकटा जे पाठ छै प्रसङ्गके जे घमण्ड जे छै ने से ककरो चन्द्रमाओके नहि बाँकी रखै छै दोसरके। एकटा कहावत छै ने, अति रूपेण वै सीता चाति गर्वेण रावण अति दानाद बलिर्बद्धो यति सर्वत्र वर्जयेत। ओहिमे केओ कहै छै जे रूपके चलते सीताके समस्या भेलै, गर्व दर्पके चलते रावणके समस्या भेलै, बेसी दान अति कयलासँ राजा बलिके समस्या भेलै। अति सबठाम वर्जित कयल गेल छै। कोनो कोनो श्लोकमे अहाँके भेटत जे अति मानके चलते दुर्योधनके समस्या भेलै। आ कबीर जी एहि बातके तऽ बड़ा सामान्य भाषामे कहि गेल छथिन, अति भली न बरसना, अति भली न धूप, अति भली न बोलना, अति भली न चूप। न बेसी बाजू न बेसी चुप रहू, बेसी पानि पड़ै छै तैँ समस्या, बेसी रौद उगै छै तैँ समस्या। तऽ कबीर जी कतेक कम शब्दमे अतिके गर्व कहऽके एहिठाम जरूरते नहि पड़लै, कैला तऽ मानव स्वभाव छै गर्व, तऽ ओकरो अति तऽ स्वाभाविक रूपसँ क्षति करबे करतै, लेकिन ई अतिके निषेध करऽके आ अति भली न बरसना अति भली न धूप जे कबीर जी कहि गेल छथिन से देखियौ अखन अपना सबके वातावरणमे बाढ़िके देखियौ कतेक तीव्रता बढ़ि गेलैए। खास कऽ कऽ शहरी क्षेत्रमे जे बाढ़ि आबऽ लगलै, काठमाण्डूके की कहू, जे नदी किनारके बस्ती सब छलै से डूबि गेल रहै। अखबार सबमे चित्र आयल जे बेचारा सबके ओछान बिछान सब भीजल, सुखाबऽके समस्या, रौदो नीकसँ नहि उगै छै, बादल लागल, कतऽ सुतैत हेथिन ओसब, की खाइत हेथिन, सोचिकऽ देखियौ। सरकारके ओते व्यवस्था नहि छै आपत विपत पड़ल लोकके। बिहारके बाढ़िके तहिना समस्या छै ग्रामीण क्षेत्रमे सेहो। तऽ ई जलवायु परिवर्तन जकरा कहै छै ओहिके चलते आब एकर हम विस्तृतमे अखन व्याख्या करऽके ओतेक हमरा अध्ययनो नहि अइ आ ई चौकीबाजीमे प्राविधिक बात करऽके जगह सेहो नहि छै, लेकिन एक दूटा बात जे छै से आर्कटिकके तापक्रम जे बढ़ल जाइ छै, जतऽ कि बर्फ जमल रहै छै 365 दिन, ओहिके चलते हवाके चापमे रूपान्तरण भऽ रहल छै। तऽ की भऽ जाइ छै जे बहुत दिन तक की तऽ पानिए नहि पड़त, आ पानि पड़त तऽ एके बेर उझैल कऽ मूसलाधार जे कहै छै क्लाउड बस्ट अंग्रेजीमे, ओहि किसिमके होबऽ लगलैए। जाढ़ महीनाके अवधि घटऽ लगलैए आ बरसातके सेहो अवधि घटऽ लगलैए, तीव्रता बढ़ऽ लगलैए। तऽ बहुत दिन तक सूखा रहत आ एके बेर उझलि कऽ पानि पड़त। तहिना उझलि कऽ पानि पड़लाके बाद सूखा रहत, बीचमे झपसी लदने छै जे कहै छलैए से देखियौ ने, ई जलवायु परिवर्तनके चलते आब झपसी अखाड़ साउनमे चाहे साउन भादोमे नहि भऽ कऽ उल्टा ओ झपसी तऽ जाड़ महीनामे होबऽ लगलैए जे सूर्य भगवानके दर्शन नहि होइ छै। जाड़ काटऽ लए काठमाण्डूसँ लोक आब मधेशमे जाइ छलैए पहिने, आब उल्टा जे पहाड़के ऊपर चढ़ऽके अवस्था भऽ गेलैए, किया तऽ पूरा झाँपने रहै छै। लेकिन अखाड़ साउनके झपसी हेरायल जाइ छै, 2 दिन 3 दिन 4 दिन 5 दिन। एहिबेर किछु बुझायल अइ जे 1 हफ्ता तक 6 दिन तक झपसी जकाँ छलैए। ओम्हर केना ओम्हरो बेसी दिन तक आब नहि होइ छै। तऽ ई जलवायु परिवर्तनके जे बात सब छै, एकरा सबके उपाय की? तऽ एकटा तऽ जे कार्बन इमिशन घटाबऽके बात छै ओ वैश्विक स्तरपर करऽ पड़तै, जाहिके लेल पेरिस समझौता छै, ओकरा लागू करऽमे देखियौ ट्रम्प सन राष्ट्रपति भऽ गेल छलैए, शी जिनपिंग चीनमे, नरेन्द्र मोदी भारतमे। तऽ हिनका सबके जलवायु परिवर्तनके प्रति ओहिसँ बेसी अपन राष्ट्रवादके चिन्ता छनि, ताहिके चलते मानवीयताके समस्यापर ध्यान ओतेक नहि जा रहल छै। आब जँ बाइडनके आने अमेरिकाके नीतिमे किछु परिवर्तन होय, देखही पड़तै ओहि बातके। लेकिन भारतमे एखनो राष्ट्रवादी आ चीनमे सेहो राष्ट्रवादी जे ठीक छै, बिगड़तै तऽ सभके बिगड़तै, तऽ लाभ तऽ हमरा लेबऽके अइ नहि, ताहि किसिमके जे एकटा जा रहल छै। नहि तऽ भारतोमे एकटा अग्रसरता छलै मनमोहन सिंह प्रधानमंत्री कालमे, एकरा गम्भीरताके साथ अन्तर्राष्ट्रीय मञ्चपर उठाबऽके बात भेल रहै। लेकिन भारत कनि कमजोर छै, एकर आवाजो दबि जाइ छै। चीन आ अमेरिका जाधरि एकरा गम्भीरतापूर्वक नहि लेतै तऽ जलवायु परिवर्तनके, कार्बन एमिशनके अन्तर्राष्ट्रीय स्तरपर एकरा सम्बोधन भेनाइ मुश्किल छै। एकरा राष्ट्रीय सरकारके स्तरपर की सब करऽ सकै छी? तऽ ओहिके लेल छै जे नदी सबके बाढ़िसँ जोगाबऽके लेल नदी सबके सुरक्षा, ओकर अपन बहाव क्षेत्रके कायम राखऽके, ताहिके लेल एकटा राष्ट्रीय अभियान, वृक्षारोपण राष्ट्रीय स्तर पर करऽके। दिल्लीके एकटा खबर आयल रहै जे दिल्ली विश्वविद्यालय कहलकै हँ जे विद्यार्थी ओहिठाम कोनो कोर्समे जे नामाङ्कन करौथिन हुनका सबके एकटा गाछ रोपऽ पड़तै आ सर्टिफिकेट लेबऽसँ पहिने जेना परीक्षा दै छै तहिना ओ गाछके प्रगतिके विवरण बुझाबऽ पड़तै विश्वविद्यालयके। देखऽमे कनि की कहबै तानाशाही जकाँ लगै छै, लेकिन आवश्यक कदम छै। ई छै जे एकरा जबरदस्ती जे नहि, जहिना परीक्षा पास केनाइ छै तहिना अहाँके गाछोके सुरक्षा करही पड़त। एकरा जबरदस्ती नहि कऽ कऽ ऐच्छिक रूपमे कऽ कऽ एहिके वापत किछु इन्सेन्टिव, जे स्कॉलरशिप भेटतै कि किछु पाइ भेटतै कि किछु प्रायोगिक अङ्क किछु बेसी देल जेतै कि, ताहि किसिमके किछु कयल जाय उत्साह बढ़ाबऽके किसिमके, तऽ से तऽ उपयुक्त रहतै, जबरदस्ती नहि कऽ सकै छै। आओर स्थानीय स्तरपर देखियौ बाढ़िके जे समस्या अइ, ओतबे नहि, जङ्गलमे आगि बेसी लगै छै, गर्मी बेसी होइ छै, तऽ एहि सबके लेल स्थानीय स्तरमे की कऽ सकै छियै जे खुला जगहके क्षेत्रफल बढ़ाबऽके बात सकभरि खेती जे करै छियै ओकरो तऽ आब की भऽ गेल छै जे इन्टेन्सिव एग्रीकल्चर, अहाँ मशीन लगा कऽ करै छियै, मल खाद दै छियै, तऽ प्रकृतिके संरक्षण ओहिसँ नहि होइ छै। ऑर्गेनिक एग्रीकल्चर जकरा कहै छै, प्राङ्गिक कृषि, तकरा बढ़ावा देबऽके, सब ओतबे करू से जरूरी नहि छै, लेकिन ओकर क्षेत्रफल बढ़ाबऽके एकटा प्रयत्न से प्रान्तीय सरकार कऽ सकै छै, स्थानीय सरकार कऽ सकै छै। आ वृक्षारोपण खास कऽ कऽ ओहो गाछ केहन होय जे खजूरके पेड़ जकाँ नहि, फल लागे अति दूर पंछी को छाया नहीं, आ फल लागे अति दूर तऽ नहि चिड़ैके ओहिठाम कोनो छाँह भेटै छै, नहि यात्रूके ओकर छाँह भेटै छै। फल तोड़नाइ एकटा की कहै छै जे पर्यावरणके दृष्टिकोणसँ जँ देखियौ तऽ झमटगर गाछ जकरा कहै छै, बड़के गाछ, पीपरके गाछ, आमके गाछ सेहो, लेकिन ई कलमीवला नहि, ई नहि झमटगर होइ छै। आम खाय लए तऽ कलमी बड़ बढ़िआँ, लेकिन पर्यावरणके दृष्टिकोणसँ बिज्जूके गाछ जेकि बड़का ऊँचाइ सेहो बेसी होइ छै आ झमटगर होइ छै, फैलै छै चारू कात ओकर पात आ लगभग बारहो महीना हरियर रहै छै। तऽ ओ की करै छै, एक तऽ ऑक्सीजन छोड़ै छै जे छै से तऽ छैहे, तकर बाद ओ वातावरणके बेसी गरम नहि होबऽ दै छै। खास कऽ कऽ अपना सब दिस जे हवा पुरबा जे अबै छै से तऽ कनि भीजल हवा रहै छै, ओकरा नहि रोकऽ पड़ै छै। पछबा हवा तऽ कहै छै ने रोग व्याधि अनै छै, मिथिला क्षेत्रमे कहै छै ने। तऽ बस्तीसँ चाहे घरसँ पश्चिममे झमटगर गाछ सब रोपी तऽ ओकर एकटा फायदा छै। तहिना बाढ़िके नियन्त्रणके लेल सबसँ जरूरी भऽ गेल छै नदीके किनारमे, खास कऽ कऽ शहरी क्षेत्रके बाढ़िके नदीके किनारमे, ग्रामीण क्षेत्रमे बल्कि ठीक छै, अहाँ नदीके किनारमे खेती करै छियै बलुआ जमीनपर। आइ काल्हि अल्हुआके खेती कते होइ छै नहि कहब, तरकारी खेती सब बहुत होइ छलै नदी किनारमे। ओकरा समूहके रूपमे किछु गोटे उपज कयलक आ ओकरा बाँटि कऽ लेलक आ एक दूटा बिहारमे बाहुबली सब ओहिमे असूली करै छलखिन। ओकर की हालत छै से तऽ हमरा ओते जानकारी नहि अइ। नेपालमे ई बाहुबली प्रचलन एखनो नहि आयल छै। बाहुबली सब अपनाके राजा राजा घोषणा कऽ कऽ, पंडीजी घोषणा कऽ कऽ आ गंगाके बलुआ जमीनके ठीका उठबै छलखिन हँ। आइ काल्हि की छै नहि कहब, पहिने बड़ा बदनाम रहै। बहुतो जे जिम्मेदार सब से ओ नदी क्षेत्रके कब्जा कऽ कऽ बनल जिम्मेदार सबके छलैए। तऽ से ग्रामीण क्षेत्रमे जतऽ कृषि होइ छै नदी क्षेत्रमे ओतेक मुश्किल नहि छै। शहरी क्षेत्रमे की भऽ गेल छै जे जमीनके भाव बहुत बढ़लासँ ओहिठाम घर सब बनऽ लगलैए। आब एकर बड़ा मुश्किल। हमरा नेपालमे याद अइ काठमाण्डू उपत्यकाके लेल एकटा नियम बनल रहै, ठीकसँ हमरा साल तऽ नहि याद अइ, सन 80के दशकमे करीब करीब 40 वर्ष पहिने प्रकाश चंद्र लोहनी आवास मंत्री रहथिन। ओ रहथिन एकटा आदेश जारी कयने जे नदीके केंद्र रेखासँ 50 मीटर दायाँ बायाँ घर नहि बनबऽके। अखन बात करै छी 50 मीटर नदीके केन्द्रसँ 10 मीटर बागमती एकटा यदि छोड़ि दियौ तऽ बाँकी नदीमे तऽ 10 मीटर नहि छोड़ भेटत कतहु। आ जेहो जे कनि मनि छलैए बान्हिके ओहिपर सड़क तड़क बना कऽ जेना बहुत बड़का काज केने होइ ताहि किसिमके। तऽ नदीके जे बहाव क्षेत्र छै ओकर अतिक्रमण जे छै ओकरो रोकनाइ बहुत जरूरी भऽ गेल छै। बड़का नदी सब कहलहुँ ने, काठमाण्डूमे जेना बागमती छै तऽ बागमतिएके उफनऽमे तऽ कनि समय लगै छै, लेकिन छोटका सहायक नदी सब जे छै अपनो सबके मधेशोमे देखबै चाहे ओहि पारो देखबै, सहायक नदी सबके बाढ़िके आओर समस्या छै। एहि दुआरे समस्या छै जे पहिने कनि लम्बा अवधिमे जेठके अन्तसँ आ भादोके अन्त तक, कहियो काल तऽ आसिनोके शुरू तक जे वर्षा होइ छलैए तऽ छितरायल रहै छलैए तऽ पानि आयल आ बहैत गेल। आब तऽ पानि बरसै छै तऽ एके बेर उझलि कऽ ने तऽ सूखा रहल। तऽ ई छोटका नदी सबमे, सहायक नदी सबमे जे बाढ़ि आबऽ लगलैए एकरा एहिपर सेहो कनि ध्यान देबऽ पड़तै। बड़का नदीपर तऽ सरकारो किछु ध्यान आब देबऽके शुरू केलकैए, छोटका नदी सबपर, सहायक नदी सबपर ककरो ध्यान नहि छै। तऽ खास कऽ कऽ प्रान्तीय सरकारके चाहे स्थानीय सरकारके सहायक नदी सबपर सेहो, नेपालीमे शब्द छै खोलचा कहै छलैए, 12 वर्षमा खोलो फर्किन्छ कहै छलै, आब 12 वर्ष नहि लागि रहल छै, 2-3 वर्षमे खोला फर्कऽ लागल छै, ततेक तेज भऽ कऽ आबै छै। तऽ ओहि सबपर ध्यान देनाइ जरूरी भऽ गेल छै। फेर जलवायु परिवर्तन एकटा बड़का मुद्दा भेलै, लेकिन ओहिके सङ्गे सङ्गे स्थानीय वातावरणके लेल सेहो पोखरि सबके पुनर्जागृत करऽके, जोगाबऽके तऽ आब की कहबै बहुत कम बाँकी रहि गेल छै, लेकिन पुनर्जागृत करऽके से जरूरी भऽ गेल छै। बड़ा महत्वपूर्ण ई तापक्रम नियन्त्रणके हिसाबसँ देखियौ, ताहिके बाद पानिके घुमाबऽके हिसाबसँ देखियौ, पानिके जमा करऽके हिसाबसँ देखियौ, ग्रीन ब्लू एरिया कहै छै पानिसँ भरल, तऽ जहिना ग्रीन एरियाके महत्व होइ छै वातावरणमे, ब्लू एरियाके खास कऽ फ्रेश वाटर यदि होइ जेकि बरसातके पानि होइ तऽ ओकर बड़का महत्व होइ छै। ओहिके लेल ई जरूरी छै जे बरसातके पानि अहाँ ढल नालीमे जे धऽ दै छियै तऽ की होइ छै, नाली उफनल तऽ गन्दा अहाँके आयत घरमे। तऽ rain water, storm water drain, बरसातके पानिके लेल सड़कके ऊपरसँ जे बहै छै ओकरा अहाँ लऽ जाकऽ छोड़ि सकै छियै डबरामे चाहे पोखरिमे। आ जे ड्रेन अइ ओकरा तऽ ट्रीटमेंट करऽ पड़ै छै, ओकरा लेल दोसर व्यवस्था करऽके। दू किसिमके ड्रेनेज किछु महग जरूर छै, दू बेर एक एकटा करऽ नहि सकै छियै, दू दूटा तऽ केना करबै से बात होइ छै, लेकिन से बात नहि छै। जे सीवर ड्रेन कहै छै, जे अहाँके लैट्रिनसँ, बाथरूमसँ, किचनसँ जाइए, ओ पानि जे छै ओकर व्यवस्था बन्द कऽ कऽ करऽ पड़ै छै, ओ किछु खर्चीला छै। लेकिन जकरा अहाँ कहै छियै स्टॉर्म वाटर ड्रेन, ओ खुला होबऽ सकै छै, सड़क कातमे होबऽ सकै छै, तऽ अहाँके सड़कके ओ क्षेत्रफल, सड़कके चौड़ाइयो बढ़ायत आ ओ पानिके अहाँ सीधा लऽ जाकऽ बिना कोनो ट्रीटमेंट प्लांट पर लोड बढ़ेबै। अहाँ ओकरो यदि नालीमे धऽ देबै, सीवरेमे धऽ देबै, तऽ ट्रीटमेंट प्लांट पर जबरदस्ती लोड बढ़तै। ओकरा अहाँ सीधा लऽ जाकऽ पोखरिमे राखऽ सकै छियै, नदीमे छोड़ऽ सकै छियै। अखन तऽ ओना नालियोके लऽ जाकऽ नदीमे छोड़ि दै छै। देखियौ ने, काठमाण्डूमे विष्णुमतीके की हाल भऽ गेल छै। रुद्रमती एकटा बड़ा पवित्र नदी मानल जाइ छलै, रुद्रके नामसँ जोड़ल, ओकरा आब टुकुचा कहि कऽ एकटा ढलके अवस्था भऽ गेल छै। छुसी खोला हमरा सबके एहिठाम कालीमाटी कुलेश्वरमे छलै, आब खोलाके रूपे नहि रहि गेलैए। तऽ से जे छै एकरो कनि नियन्त्रण तऽ करऽ पड़तै। लेकिन ई पोखरिके व्यवस्था, वाटर बॉडीज जे कहै छै, सरफेस वाटर बॉडीज, एकर व्यवस्था, एकर एकटा संस्कृति, बहुतो चीज छै जे किछु अपना सबके परम्परामे खराब सेहो समयके साथ आबि गेल छै, लेकिन सबके खराब कहिके खारिज नहि कर सकै छै। पोखरिवला परम्परा जे छलैए से बड़ा सोचि विचारि कऽ एहन जलवायुके वर्षो बरस, सैकड़ो बरस, दशको देखलाके अनुभवसँ आनल ई रेन वाटर हार्वेस्टिंग कहै छै आइ काल्हिके भाषामे, जे बरसातके पानिके खेती कयल जकाँ जमा करू, ओकरा प्रयोग करू। ओकरा प्रयोग प्रत्यक्ष रूपमे होबऽ सकैए। पहिने पहिने नहाहुके लेल करै छलै गाँव घरमे लोक, बर्तन माजऽसँ लऽ कऽ कपड़ा धोअसँ लऽ कऽ। प्रत्यक्ष यदि नहियो होइ तऽ अप्रत्यक्ष होइ छै जे हवाके ठण्डा करत, जमीनमे के पानिके रिचार्ज करत, बेसी पानि अहाँके गाँव घरमे नहि फैलत। तऽ ई सब बातसँ एकर एकटा महत्व छै। तऽ एहि पोखरिके पुनर्जागृत करऽके आ गाछ रोपऽके एकटा बात कयलहुँ, नदी सबके बहाव क्षेत्रके सुरक्षणके बात कयलहुँ, छोट सहायक नदी सब पर ध्यान देबऽके बात कयलहुँ, पोखरि सबके पुनर्जागृत करऽके बात कयलहुँ, तकर बाद स्टॉर्म वाटर ड्रेन, बरसातके पानिके लेल अलग व्यवस्था करऽके बात कयलहुँ, आ सीवर जे नाली छै ताहिमे। एहि सबसँ जोड़ल की छै, प्लास्टिकके प्रचलन जे बढ़ि गेलै, 500 वर्ष तक कहै छै कमसँ कम नहि गलै छै यौ, ओकर तऽ उपाय करऽ पड़तै ने। ई प्लास्टिकके प्लेट, प्लास्टिकके गिलास की भऽ गेलै? ई पात कतऽ हेरा गेलै? पात छलैए तऽ किछु लोकके पातो जमा करऽवलाके काज भेट जाइ छलैए, ओकरा बुनऽके काज भेट जाइ छलैए, बाँससँ काजके भेट जाइ छलैए, एके सीजनमे सड़ि जाइ छलैए, आगि लगा दै छलियै तऽ सेहो भऽ जाइ छलैए। ई प्लास्टिकके प्रयोगके कम करऽके कोन उपाय करबै? एकरा स्थानीय सरकार खास कऽ कऽ, एहिमे प्रान्तीय सरकार केन्द्रीय सरकारसँ अनुगमन मुश्किल छै, आ टोल टोलमे जे क्लब कल्चर कहै छै हुनका सबके ई बात उठाबऽ पड़तनि जे झोरा लऽ कऽ सब दिन तऽ झोरे लऽ कऽ हमसब जलेसर बाजार, मटिहानी बाजार जाइ छलियै, पिपरा तक जाइ छलियै, नहि किछु भेल तऽ गमछी रहै छलै, ओहिमे एक दिस बान्हि कऽ लऽ अयलहुँ। जरूरी छै सब चीज प्लास्टिकमे दियाइ? किछु चीज छै जेनाकि आब तेल सेल, आब शीशी लऽ कऽ जाइमे लोकके दिक्कत छै, तऽ ओ सबमे जेना प्लास्टिकके पैकिंग होइ छै, लेकिन ओकरो सबके नापि कऽ देबऽके छलै ने, करू तेल नापि कऽ दियाइ छलै, लोक शीशी लऽ कऽ जाइ छलैए। तऽ ई पुनर्उपयोग करऽके जे छलैए ओकरा की देख लेलियै जे प्लास्टिकमे शैम्पू, प्लास्टिकमे साबुन, प्लास्टिकमे क्रीम, प्लास्टिकमे ई गुटखाके प्लास्टिक जे देखबै, बाप रे बा, चारू कात ई गन्दा फैलल, चाउ चाउके प्लास्टिक देखियौ। ई प्लास्टिकके प्रयोगके घटाबऽके विभिन्न उपाय सब छै। ओसब जे बनबै छै ओहि कम्पनी सबके कहियौ जे अहाँ रिकलेक्ट करू एकरा, ओहिके लेल अहाँ इंसेंटिव दियौ उपभोक्ताके जे एकटा पैकेटके हम 5 पैसा, 10 पैसा, 25 पैसा तोरा फिरता देबौ, ओते जोड़िकऽ दाम लियौ आ कहियौ जे ओते फिरता देबौ तऽ खाली देबै। तऽ पाइके यदि हेतै तऽ कमसँ कम जे ई गन्दा बिछऽवला लोक छै ओकरो तऽ एकटा काज भेटतै ने, ओकरा पाइ भेटतै ने बाबा। आ ई साफ हेतै, सब नाली जाकऽ जाम भऽ जाइ छै, सड़कपर गन्दा छै, हवा उड़ै छै। तहिना ई ई की भऽ गेलै, बड़ा मुश्किल। खैनी खेनाइ नीक बात नहि छै, लेकिन जे खैनी जे लगबै छलैए ओहिसँ बेसी आफत कऽ देने ई गुटकावला। मुँहके कैंसर तऽ दुनूसँ होइ छै नहि, तऽ ई डबल खराबी एकरो एकटा प्लास्टिकके व्यवस्थापनके। तऽ ई छोट छोट चीज सब जलवायु परिवर्तनके प्रभाव कम करऽमे बड़का अन्तर्राष्ट्रीय स्तर पर, अन्तर्देशीय स्तर पर, राष्ट्रीय स्तर पर के सङ्गे सङ्गे से स्थानीय सरकार, प्रान्तीय सरकार, समुदायके स्तर पर सेहो किछु किछु कयल जा सकैए। आ एहि पारके बात करब तऽ ई जबरदस्ती मिलेनियम चैलेंज कॉरपोरेशनके लऽ कऽ MCC विवादमे भारत आ चीन अमेरिकाके त्रिकोण जे एकटा बनि गेलैए, ताहिके चलते अमेरिकाके सहयोगसँ देखियौ हमरा अहाँके मधेशमे खासे फायदा कहियो नहि भेल। अनलके अलो उन्मूलन आ मधेसी उन्मूलन, थारू उन्मूलन भऽ गेलै। ओहिके चलते पहाड़के जनसंख्या सीधे आबिकऽ मधेशमे दाबि देलकै। तऽ अमेरिकी सहयोगसँ कमजोरके, गरीबके खासे फायदा नहि होइ छै, सभ्रान्तके फायदा होइ छै। लेकिन यदि भू राजनीतिक दृष्टिकोणसँ देखल जाय तऽ नेपाल सनके देशमे चीन आ भारतके प्रतिस्पर्धामे एकटा बैलेंसर कहै छै। अहाँ देखबै पाँखि जे होइ छै ने पुतलीके, तऽ उड़ै छै दुनू पाँखिसँ। तऽ नेपालके यदि विकास हेतै, मधेशके विकास हेतै चीन भारतके सहयोगसँ, लेकिन उड़ऽ कालमे नीचा ऊपर होइ ताहिके लेल ओहिके पाछाँ नाङ्गरि जकाँ कनि मोट बनल रहै छै। तऽ नेपालके सम्बन्धमे तहिना ओ बैलेंसर जे छै ने, ओ मोटका से अमेरिका छै। ताहि दुआरे अमेरिकासँ सम्बन्ध उचित रखनाइ यदि कोनो बहुत बड़का समस्या नहि होइ तऽ नेपालके लेल जरूरी छै। आ ई मधेशमे कथी लागिके विरोधमे ओहिना कुदि रहल छै? नहि नहि आयने अहाँके फायदा होयत आ नहि नहि आयने सेहो कोनो फायदा नहि, नोकसानो नहि होयत, फायदो नहि होयत। तऽ एहिके पाछाँ कथी लए हैरान छै? यूट्यूबमे मैथिलीमे से अथी बना बना कऽ एकर विरोध कऽ रहल छै, बड़ा राष्ट्रवादी बनि बनि कऽ। राष्ट्रवादीके ठेक्का लेने बहुत लोक छै, अहाँ सबके चक्करमे नहि पड़ू, एहिसँ फायदा नहि होइ, नोकसान नहि छै। तहिना ओहू पारके देखियौ ने समस्या, ई हिन्दूवादी सब लऽ जाकऽ आब नहि केओ भेटलै तऽ इन्फोसिसपर, टाटापर हमला करऽ लगलखिन हँ कि आब भारतमे व्यापार करऽवला खाली गुजरातिए होइ, मोदिए जीके क्षेत्रके आदमी होइ, अडानी अम्बानी चलबै। तऽ बड़ा ई राजनीतिमे कनि रुचि लेबऽके सबके जरूरी छै जे बातके जानकारी राखी आ विरोध करऽवला जगहपर विरोध करी, समर्थनपर समर्थन करी। अफगानिस्तानमे देखिए रहल छै की भऽ रहल छै, तऽ अस्थिरता अपना सबके दक्षिण एशियामे आओर बढ़त। ताहिके लेल सतर्क रही, सचेत रही। आ कोविड एखनो खतम नहि भेलै, इसकुल खोलऽके बात नेपालोमे भऽ रहल छै, सतर्कता आओर बेसी चाही। नाक मुँह झाँपने रही, सकभरि नहि छोड़ी, हाथ धोइत रही, सतर्क रही आ टीका यदि भेटे, वैक्सीन भेटे तऽ लऽ लिअ। हमर बात सुनलहुँ, बहुत बहुत धन्यवाद। जय जय हो किशोरी जी, हुनकर कृपा बनल रहै। आ चौरचन छै तऽ जे सब करै छी से नीकसँ मनायब। प्रणाम।